मुर्गो मुर्गी के दे देली। घरला खोल देली। ठीके है। आला सिंह जी बोलिए। काहे रुके रे? हमरे तो मलखान हमरे बताइए देलके। तोरे जब हम पूछियो हमरे पुतू को हमरे बेटा उदला का ऑर्डर को था दिल करे रे, जो पूछियो जवाब दे। मैं नहीं दिया था। तो सारा गलती तो थोड़ी हरामी रे। ओकरे ऑर्डर नहीं देती है वो मेला नहीं जीती। ऑर्डर देनी तब ना ऐसा दुर्घटना पड़ गए रे। सुन, आप तीनों भाई का कर भी सरसा किला, मोहब्बा किला, बनारस किला चला। आज हम जाइए है नट्टीगढ़। आज ओकरी हम सब जाके दिखा दिए हैं कितना बना तोड़ दिए से। नहीं चाचा जी, का चलेंगे तो सारा सेना साज करके चलेंगे, सारा परिवार साथ चलेंगे। काहे ले चलेंगे? नहीं, मुझे भी देखना है कि मेरे भाई की हालात में वो हरामजादी का ये मजाल के मेरे भाई को। फिर वहां कौन सी का मार चला रे? जादू की हाँ, लाठी भरा के न चलता है चाचा, तोरे तो उधरे रख लिया। हरामी मारबो इतना मार। सुन, जब वो जादू को वहां मार चला है तेरे हरामी तोरे भाभी से बढ़ के जादू वाली नहीं है सब। नहीं नहीं। हाँ? बोला लियो भाभी जाइए। का रुसा है? रूसा है भाई, पिटा का बोले? पिटा करल गए भाई साहब, बड़ी मार मारल के। अच्छा। पीठ पर चाम न है। अल्लाह। दुबरा गेले। अच्छा, तेरे का आवाज नहीं था बोला। चाचा जी। बोला मलखान। भाभी सोना कोई बात को मानने के लिए राजी नहीं है। काहे रे? भाई साहब ने इतना मार मारा है, इतना मार मारा है कि मतलब उसको बचने के होश नहीं है। अच्छा। वो भाग करके नैना किला जा रही थी। हाँ। तो मैंने उसे आधा रास्ता से लौटा करके लाया हूँ। वो पता नहीं नटगढ़ किला जाएगी कि नहीं जाएगी। अरे ओकरे आवाज नहीं ने हमरे बात नहीं रखी है जाना ही। हाँ। जब हम बनारस जिला से चल लिए हाँ। मुरादाबाद। अच्छा। मुरादाबाद से बह के लिए चाहे अलीगढ़ कह के लिए बदरपुर कह के लिए। अच्छा। जा रही हम बड़ी पुतु के मनावे ले। अगर हमरे बड़ी पुतु मान जाइए तो ठीक है, अगर हमरे बड़ी पुतु नहीं मानिए बात तो हम जिंदे दाढ़ी लेके कब्र में घुस जाए। हेलो, जिंदा दाढ़ी लेके कब्र में घुस जाए, हम बच के क्या करते? ठीक है चाचा जी, जब आप जिद ठान लिए हैं तो मैं भाभी को बुलाता हूँ, उसके बाद आप भाभी को मना लीजिए। बोला। भाभी अब सुनिला सोना है सुकुमार, एक बेर मुलाकात भाभी आ करियो माला खा। करियो मुलाकात पुत हुआ ए बूढ़वा ताजा। ए करियो मुलाकात पुत हुआ हाय बूढ़ा। याबा भाभी तारा बड़ बीच में हे जाए कर मुलाकात भाभी के। देखिए सूरतिया मलखा देवरा के ना, देखिए सूरतिया के मैया मलखा देवर सबके। करिया पार नाम भाभी चरण तोहार। आ झुकी है मिनतिया। करिया चार दाम। जिया हे हे दुलारू आए देव हैया का बाबू है बारा भाभी के याद है औरबा लेके ये दुनिया में जीवी हो। आए सोहरे आशीष रहत शीर्षा किला राज कुसके तले पल भाभी लागत हे मालख आके। यारो या बादा या सुनाला साला खाना देवरा कटा हाँ भाभी कहियो कुशल ये देवर किला सारा साके। आए कुशल कुशल भाभी शीर्षा किला राज अपना कुशाल भाभी कहियो तो मालख। देवर जी हाँ भाभी जी अपना सरसा किला का समाचार तो सुनाइए। बहुत अच्छा है भाभी जी। बना बना भाभी जी। आनंद गई में आ गई में असल कहानी है। अहाँ सब जाइ छियै जैते रहै छियै बिसरिए जाइ छियै। आगे नंबर दलू रे मिसकॉल मार लिए। नहि बुझलियै नंबर डिलीट भए गेलै सुनलियै उड़ि गेलै नंबर। बड़का मोबाइल रखे छियै कि छोटका? नहि नहि हमे आइ काल्हि छोटके रखै छी। हमे तो बड़का रखे। हैं नहि नहि तब अच्छा ये भाभी जी आँय, अते मटा किया गेलियै? सुखी सुखी से मोटेलियै। खाइ छियै कम? आह, नहि कहियौ बहुत कम। ई देखै छियै केना ने ये नुनू आँय की देखै छियै अपने ये? और सब समाचार बढ़िया है ने? सब कुछ बड़ बढ़िया छै। अपन सरसा किला के समाचार कहथिन। ठीक छै हमरो समाचार। हम एलियै ये सब बाबू मिल के। हाँ, न बुझलियै। हाँ, के सब छियै? हम ईटा नहीं छियै। तब के सब छियै? चाचा जी एले बनारस से। हाय। हाय, की के? हाय गो my गो। अहाँ तऽ चितंगे चलै छियै। दुनिया के में चितंगे चलै छियै चितंगे। नहि बुझलियै? यार के देखलियै ने हम कहलियै अहाँ यार नहि छियै। अहाँ कहलियै बाबूजी एलै तऽ नहि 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 बुझलियै, हमर नजर तऽ नुनू नहि पड़लै रहए। आ की है तऽ बाबूए नहि देखलक। आब किया ने गेलियै देखलकै की? हेलो देखबो कैलो। रे का हमरे देखई हमरे खानदान है त का हमरे पुतहु है बेटी में का अंतर है रे? आ किया आ हो राम राम हो हे करियै पार नमर दैबा हमें सासुर जी के लिए हमें सासुर जी के करियै आबे। आय किया के पुतहु सुन ए जिया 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 पुतहुआ मोहपान कर मन हे मोहवान कर पुत। हेलो बाबूजी हे तोरा के हरिया बाबूजी देहिया दरदिया ने ये देहिया दरदिया डरई दैया आबेया। हाय किया आगे पुतहु दुख के अपया छोरिया मोहबी नगरिया ने बाबूजी अइया आबैया। पुतहु दुल्हन है सब दुख पूरा मोहबान करमान है चिन्ता न करिए पुतहु आ गया। आबे कोई नहीं माया ये रूपी, ये कोई नहीं माया ये रूपी, सोना रानी के हाई छै आ मोह बिना गाला में ये जाबे भारी भारी विपातिया ने ये बाबूजी, ये भारी भारी विपातिया ने ये बाबूजी, मोहबी नगर में मोहबी नगरिया ये सलखान सलखान नहीं रे, कहाँ चला गली रे? का भेलो? काहे रुआ है रे? बाबी जी। हाँ। की भेलो बाबी जी? नुनू की कहबेन? हाँ। अहाँके तऽ पते छथिन सब बात के। एकटा बात जानै छियै? की? जर जलना के काज कोन होइ छै सुनलियै? बीत बर्तन के मोल जोल के तौर ऊपर कए के एक जगह रखे छै ने। हाँ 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 रखे छै। तऽ मसुरियो फने छै तऽ ढन बना जाइ छै। सही कि नहि छियै? हाँ। नुनू की कहबेन? हाथी के 4 गो पैर रहे छै, हाँ। कभी ओहो स्लिप कए जाइ छै। भए जाइ छै। एकटा बात जानै छियै ने? हाँ। 4 उंगली के पटरी पर कते डिब्बा चलै छै? 22 डिब्बा चले। कभी कभी ओहो स्लिप कए जाइ छै। लेकिन नुनू की कहबेन, मंगल में हमरा बोलल नहीं जाइए। ओ बाबा बोलू ना। नुनू एके रति के बात के तरपट भेलै सुनलियै? से अहाँ के भाई साहब की करके जानै छियै? हाँ। गई में देखियौ ने ततेक मारलकै ने पीठ मरतै। हमरा हमरा की देखबै छौ? बाबू के देखबो तऽ उ इंसाफो कए देतै। नुनू अच्छा मारलकै तऽ मारलकै। हाँ। कहलकै कि से मारलक घर दाबन देलक, ओहि लए पड़ोसनी उल्हन देलक। देलक, हाँ। नुनू ओहो बात के हमे दबाइ छोड़ि देलियै, ओहो बात बिसरि गेलियै, दुख दूर के देलियै। इहो नहि भेलै मर्दबा के की जे जलाने के मारलियै ने, एकटा सुइया 2 गो गोटियो दिया दिए ताकलिए दुख दूर भए जेतै। दबाइ गई में गई में मुँहो से नहीं बोलली नुनू। भाना ना ललो दोसरा है है की? से किया? चाचा जी डॉक्टर छै। है है। बाबूजी डॉक्टर छथिन? हाँ। गई में हमें तऽ नहीं जाने रहियै। अने अहाँके दबाइ देत ने एहन दबाइ है एके बेर में दुख पार। है चाचा जी बाबूजी दवा जाने छथिन ने? चुप ना। हाँ जाने छै। है पुराना डॉक्टर छै। है आब तऽ रिटायर भए गेल। गई में एते दिन रहलियै हमे नहीं जाने रहियै बाबूजी डॉक्टर छथिन। चाचा जी हाँ। भाई साहब इतना पिटा करा भाभी को आला से। आओ। अच्छा काहे तू रो लगली रे? काहे भाभी के देख ली। बर्दाश्त कर का होले बोल। पीठ के वदार देलकै, चबराइ छै। काहे रे? बुखार लग गेलै भाभी के। मत रो रो मत। दबाई नहीं देलकै। अरे तू रवि तो वो रही है। तो अपने हाँ। 2 गो गोटी एगो सुइया दे दो का होले? भाभी के। का खोल बुखार के लग गेलै, बुखार। बुखार। दबाई नहीं देलकै भाई साहब। काहे रे? रिटायर करा। अल्लाह ई दवाई सुइया नहीं कर है, वो अपने 2 गो गोटी आ एगो सुइया दे दो होता। ए ये हमें तो कहलिए एंटीबायोटिक दे दी, हाँ तो पटनिए दवाई बतेली। हे एने सुनियो। हाँ। बाबूजी के कह देथिन। हाँ, की भेलै? सुनलिए? हाँ। बहुत दिन पर एलखनी किया, सुनलिए ने नो? हाँ, बोलू ने। कह दियो बाबूजी के हमारे यहाँ दूध पानी के इंसाफ क्या देते। अच्छा। अगर बाबूजी हमार फैसला नहीं कलखनी, हाँ। एकरा घर में आग लगा देबे, बच्चा के में नहीं रहबे। ठीक करते, ठीक करते। बुढ़वा बुढ़वा दोसर के बात सुनते, अपना घर के बात नहीं सुने। अरे हम इंसाफ कर देब। आ नहीं तो छौड़ा के लेबै गोदी के में चल जेबै। चल जाइयो सब चक्की। कहियो बाबूजी के इंसाफ हमार क्या देते। का? भाभी जी के पीछा करल का ना? हाँ। भाई साहब। हाँ हाँ। ओकरे इंसाफ कर दो, नहीं तो ए, जेल के चक्कर चक्की पिसा दी है। अल्लाह, शादी तो हम ही करे लिए। हाँ, ई जे है ये अंडा, हाँ। सब अंडा के गंदा कर दिया। अरे हरामी, सुन, जब हम दुनिया के इंसाफ करिए है, ई तो हमरा घरेलू है, हमरे पुतू है। उचित इंसाफ कर दो। उचित? दूध दूध आ पान के इंसाफ दूध कर। का दूध, पानी का पानी इंसाफ कर दियो। सुन, मान के चलिए कि आला सिंह खाना खाने नहीं जा है रंग महल, रुस्सा है। हाँ हाँ दरबारे में बैठा रहा है। आय, दरबार में जा है ना। गई में, गई में सलगान की कहो। हाँ। ओहो गुस्सा के दूर क्या देलिए। अच्छा। कहलकै, कहलिए कि जे मारलकै ने, हाँ। आदमी पुरुष छियै ने होइ छै नुनू। हमरा ने कहै छै। तैयो की कहलिए? हमरा ने कहै छै, बोलो, ई बार बार हमरा जे कहै छौ मुंह पर, बाबूजी के मुंह पर बोलो। गई में, गई में, हम तो यहाँ तक बाबूजी के मुंह पर कहिए न बोललिए ये। किया न बोलो? जे दिन से एलिए ये ते दिन से बाबूजी के मुंह पर नहीं बोललिए हम। एगो बेटा भला रखन त लगने बोलो। नहीं नुनू, बाबूजी के मुंह पर तो नहीं बोले छी। बाबूजी के मुंह पर न बोलो न कहियो। हाँ? ता गैरे पर बाबू के बोल। देखै। नुनू, की कहबेन, ओहो बात के दुख दूर के देलिए। अच्छा। खाना बनेलिए, थाली मनलिए, लोटा मनलिए, गिलास में मन के पानी उनी ले लिए, परसा लगा के। ठीक ठीक। नुनू, की कहबे, अचरा तर से झाँप के नेने गेलिए, कहलिए खा लेथिन खाना। ओहो। गई में, गई में, जब ले दरबार गेलिए ने नुनू, तो मुंह फुला के ओने घुमल रही, मुंह से नहीं बोल रही गई में। का होलो? तू काहे रोली? ई बुढ़वा चाय न दियो पिए। ए हरामी, कान के चाय रे? कह दियो जल्दी इंसाफ हमर क्या देते, नहीं तो हम नहीं रहबै। खाना लेके जाए न दरबार में, हाँ। पकौड़ी, हाँ हाँ दाल भात सब्जी, हाँ। अचरा पर में थाप के। तोरे बाबी? और भाभी जी हाँ। न खाए, मुंह फुला के बजरंग बली कर लो। दूर इंसाफ कर दियो, दूध का दूध, पानी का और पानी। दूर दे तो चाय नहीं दिया पिए ला। अल्लाह, कहन दिए चाय रे? हमरा हमरा ते भाभी के दे दखिए ने, हमें आत्मा फाट के। अरे अरे बिट्टे, कारू से हम तो कर दिया इंसाफ को। इंसाफ इंदया सलखान इंदया, मान गलिए कि तोरे भाई से आला सिंह ने जाए खाना खा, तो तोरे भाभी का करियो? कहीं सुना है, सुना कि नहीं सुना है? हाँ, सुना है। हाँ बाबूजी, सुने छथनी। रुइया धा लियो कान में, तब सुनियो। ए राम तारे सलखान, हाँ। जब नहीं जाए खाना खाए ला रंग महल, तो तोरे भाभी का करियो जाना? 56 प्रकार भोजन बना ली। ठीक। समझ गई? हाँ हाँ एगो प्लेट में रख लीजिए। ठीक। 1 पौआ सरसों का तेल हाँ। गरम कर लीजिए आ 3-4 गो लहसुन का पोचो में गिराई दी। ठीक। जब कड़क हो जाइए, हाँ। तो ओकरे चुटकी से मसल दिए। मसल दिया। हाँ। गरा हो जाए। हाँ, मालसी में तेल ले लिए वही आ एगो अचलातर में झाँप लियो प्लेट में खाना। हाँ। आ ऐसे ऐसे नंगड़ा के जाइयो ना भाभी, हाँ। खाना रख दिए, वो तो हुलक के देखबे करिए। हाँ, ओकर तऽ मन चटपट करी। हाँ, समझ गली ने? आला सिंह खाना नहीं खाइए, वो तो हमरा घरेलू काम है। नहीं खाई खाइए नहीं। तब इंसाफ कर दे। भए गेलै ने इंसाफ भाभी? अहाँ यार सुनलिए ने, इंसाफ बढ़िया फैसला क्या देलखिन ने बाबूजी। हाँ, उचित फैसला। ऐं? नहीं नहीं, कहे के मतलब मार केकरो लागे या सेवा केकरो हुए, जह गाछ के बोखला छियै वएह में ने सेट भेलै। आखिर बेटे तरफ न रहलै, हम तऽ पर घर के बेटी छियै, हमर कोई मान नहि। और की मान न बुझलो भाभी? ऐं? चाचा जे चाय पीता, हाँ। पिया लागता, हाँ। ओकरा चाय नहीं पियल दियो, हमरे पिया दियो, उ पी ले। ए सुनियो, चाय केकरा कहै छै? बाबूजी बनारस किला से एलखिन ये कसम खा के। उचित, हाँ, कसम खा के। मेरी बड़ी पुतू अगर बच्चा नहीं रखेगी तो जिंदे दारी कबर में घुस जेबे। पक्का दाढ़ी लेकर के जिंदे कबर में। बाबूजी के कह दियो, हमर इंसाफ नहीं ने भेले, हमें बात नहीं मान लिए, बाबूजी कबर में मर जाए या कि जड़ जाए कि हट जाए, हमरा कोई मतलब नहीं। का होलै? जब हम इंसाफे न भेले तो हमें किया कहबे? उचित बात। का होलै? वचन नहीं रखिए। हमरे बचन नहीं ना। रखे, हमरे बचन नहीं रखे। हमार इंसाफे न भेले तो बुढ़वा के बात किया रखबे? तोरा वचन नहीं रखिए। हमने नहीं रखिए बचन। भाभी के इंसाफ कर दो। कर तो दिली, नहीं रखिए बचन। ना, ना, बचन नहीं रखिए। ना। हम बच के का करबे? का करबे, चल जा। ए देखी ना अल्लाह। अच्छा काहे न बचबे? हे रे राम, ते पकड़ के घिचबी पहिर के तू गण बंगड़ी करबी। इधर आ, पूछी पूछी। करबो इंसाफ के नहीं? हाँ भाभी। हमें नहीं बात मान लेखिन। ना रे, बात न मानता। हैं? हमार इंसाफे न दे तो किया बात रखबे? नहीं मानिया। मार के करे या सब आ के करे? हमने मरल दे के रोकली तो तोरो मरबो। मर जाना। मर जाइए। तोरे बोलबा। ए ये पकड़ो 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 पकड़ो। ए नुनु गई म्या, गे म्या, एहन एहन छहरगर ससुर के केना मरे देबै ये? देखा जो बुढ़वा मरे ला उल। ये नुनु। आह, कहियो बाबूजी के, अगर बाबूजी कसम खा करके आए हैं कि मेरा बच्चा नहीं रखेगी पुतू जी तो हाँ। ये पक्का दाढ़ी लेकर के जिंदे कब्र में घुस जाएंगे। बाबूजी के यहाँ कह दियो, भाभी जा रहल छै आगा बढ़ के, अहाँ यार सेना सजा के आबियो, हम आगा चलै छी। ठीक ठीक, वचन रख ललका। बचन रखे। हाँ हाँ, भाभी जा। ओकरे को लेट से गाड़ी दे दे ना, ऊपर के जाइए रे। दे दलिए। ये नुनू, अहाँ सब आबियो, हम जा रहल छी। ए कहाँ जाइए रे? सुन भाभी, कहीं वहां पर खड़ी रही हो जरे, ओकरे आल्हा सिंह के बुलाता है। गई मैं, ठीके कहलिए, हुनका बजैयो तऽ। भाभी। अहाँ बोलियो ने, हम किया बोलेबै? गाड़ी घोड़ा से की जेबै? ऐं? एगो घोड़ा क्या दै छै, ओहि पर चढ़ि कऽ मलैक जेबै। है नहीं नहीं, उनका बोलैयो ने बाबूजी। ए सब रे तोरे का कहियो हो, आल्हा सिंह के बुलावे ले ने, ओकरो से पूछिए है, सुन, ओकरो से पूछिए है, एकर तऽ कहानी सुन लेलिए। हाँ, ओकरो से। ओकरो से पूछिए, जकरे गलती होई है देख ले का हमरे। हाँ बाबूजी, उनको पूछतनी। हाँ जल्दी बोलो बोलो बोलो। दुनू रहबो ठहरा। गई मैं एतै छी हम। खड़ा है भाई, बोलो। भैया, ओ भैया, ओ भैया, भैया, भाभी का बुखार निकल। बुखार नहीं लगा, मार लगा और लगेगा। लगता यारो, मैं ए जाए ना पूछो। ओकरे माइक दही ते। क्या बात है सर जी? दोनों भाई यहाँ खड़ा रहो, तू इन दे रखो रात और खा सकती रहो, दोनों एक तरफ रहो, अहर करो आला से। बोलिए। तोर जे एक ठो बात तोरे पूछियो। पूछिए। आज तू अपने पत्नी के जो मारली से काहे मारली रे? गलती करेगी तो नहीं मार खाएगी? जो पूछियो, का गलती कर लग रहा है? उल्टे ले गई मेला और जब उससे बात करना शुरू किया तो ऐठ के बोल रही यार। तो तू काहे हमरे पर बिना काहे मार? नहीं नहीं बाबूजी, हमें कहै छथिन। इतना अभी रो रो के हमरे सोच में बोल रहे, अरे पर घर का बेटी रहे वाला, पर घर बने वाली, तब ने तो तू मर। आहा किया ने बाबूजी सही बोला छथिन, हम पर घर के बेटी छियै तो मौगी के दे कुछ के मर्दबार के मारे के मन भेल ना मौगी के, कहला एक हरम दादी एक साग में हरदी किया ने देली। अरे ए का देखे छियै ने बाबू, देखे छियै ने केना एहन गोरा भेल। कई देख ले बनो तोड़ दबो, जुबान चलाएगी तो मुंह फुला देगा। काकी रे तू मरबी रे, ए रे शर्म नाम का चीज ना हरम दादी लवर। ए बुझलियै बाबूजी, आ एक रोटी गलती भेलै, कहलकै हे ये ए ये इंदल के मम्मी 50 गो टका देथिन ने घंटा जब महुआ दारू पिए। ललवा बगीचा हाँ नहीं दलिए ने ते हमरा सराग सराग मारे लागले। तू बात तू बात तोरा जा रही है नहीं जा रही? पहले जो पूछे जो पूछे जो बातें, आज के बाद मरबी ने अगर पता भाग दे, भाग दे जो ना तब डिडिया आई हो। सुन सुन गली सलखान से तऽ नुनू ठीके कहै छियै। ए ये सलकान सिंह गई में गई में एक दिन कोनो जग ददन कलकन हमर बाबूजी जे हमे चेन्नई नहिरा चलि गेलियै 2-4 दिन खातिर, से की कहब आइ डरिया ओहि गली ओहि कुची ओहि बोखाल सबके बोखाल घुरे रहे। शर्म नहीं है हरम दादी, शर्म नहीं। ए रे रमेश सुन चाचा जी का जा रही है नहीं, सीधा बात है। सुन ना नहीं जाएगी तो यही उतार देंगे अभी। सुन ना यही मारपीट कर ली पहलू को वाला कनिया चला गेलो, ओकरे बाद फिर तोरे समझा बुझलियो करा दलियो, ओकरो मार के तू भगा दली। ई जे करे ते तू मारबी ई जे चली जाइयो। हमरा से मौगी नहीं छियै घर रोटी खाय वाली। मन बढ़िया। आ त काहे न बोलिए, काहे न बोलिए रे, काहे न बोलिए? आपको भी मन लगता है बात सुनने में? काहे न बोलिए? आप बिगाड़ के छोड़ दिए। कहाँ बिगाड़ लिए रे? ये तो लुत्ती उड़ा देंगे लुत्ती। अगर जब पता चल दी हमरे समझिन के तो क्या हमरे बेटी का मोड़ है, तोरे तो कुछो न कहियो, कहिए तो सामना में हमरे भैया मीठा चाय पिए कहते हैं। हेरे हराम हेरे। अच्छा ठीक है, जा रही है ना? ओकरे लेडीज गाड़ी दे दिली। अच्छा आगू बढ़ के चली गए। ठीक है आप लोग चलिए। अच्छा सुन ने अब गई राम राम के जाता रा गैया न रुपिया नगर नगर के नगर नगर के गैया भागल में चालियै हे हो बाबू सब, आते भागल में चालियै हे हो भैया जी, अनाटा बरना गारिया, अनाटा बरना गारिया हो जाब। जबे चलती से या जबे हे बाबूजी जबे थाई ने ये डगारिया ने ये बाबूजी नगर नगर के नगर नगरिया आया तो चूमी बारू के लिए हो चाचा, आया तो चूमी बारू के लिए हो चाचा जी, अनाटा बरना गारिया, नगर नगरिया हो। सुन हाँ, चाचा जी। वैसे नहीं हो। कैसे होगा? देखी तो अपना पिछोती में दो टलाड़ी लगा हो। हाँ इंजन खराब है रे। हाँ खराब है। खराब है कि सही है? नहीं वो सही है, दोनों इंजन ठीक करा देंगे। सही है। हाँ तो दोनों टलाड़ी के एक में जोड़। अच्छा जितना बाना गड़का गुडका तीर जंजाल हो बना मतलब जितना लोड कर। अच्छा तब यहाँ से चलना ठीक है। ठीक है चाचा जी, जैसे आपका आ गया वैसा ही काम करेंगे। चल लोया लपेला दया बकरेला चल पुरवा सैयदीना। लोया लपेला दया बकरेला रहत बालू नटगरी को। अब तो सुनो याद खबर भैया सुनियो सब भाइयों ठाकुर